पेट पोसा न है तऽ हमहूँ भरि मन खबै, राइतो में खबै आ दिनो में खबै। जाइ छी मसाला पीस। ए तेरी के नहीं तो एहन कहीं भीड़ भेलिए जाय छलिए कुटमैता बस में चढ़ी छलिए, लोग सीधे धकिया के बहरा फेंक दै छल। काल्हे से भुखले छी, काल्हि से जाय जाय करी छलिए, अभी तक बसे स्टैंड पर छलिए। जाइ छी घरे, ओना घरो जाके की करबै, घरे तो कोई है नहीं आ रहती के लागी, घरे केकरो कामे न है कोनो, के लागी रहते। ओना 10-12 गो दोस्त छी रखने, 10-12 गो दोस्त रखने छियै आ दोस्त होइया घुमि घुमि के खाइ छियै। आइ एहि दोस्त होइया, बिहान ओहि दोस्त होइया। आ घरवाली के छी नैहरा पठा देने, खुट्टा गाड़ के वही छी बांध के धऽ देने, वही अस्थिर से रह। कमाई के कोनो जरूरी ना है, फ्री में खा लागी मिलबे करी छे। अब तो मन पर गेल हमर माछक झोर में, आब तो मन पर गेल हमर माछक झोर में। रात पर आ गेल रौदा चढ़ गेल भोरे भोर में। पहिने कपड़ा खत्ता घूमे बेटे बसगर चुनी, बाँटत टूटत बाबै छलिए एके दूटा कुनी, एके दूटा कुनी। ई माछ के गमक बुझाइया, ई माछ के सेंट कत से आ रहल है। एना तो कते दोस्त घरे हम खाए। ओहो ई तो रमोल वाली दोस्तीनी के हाथ के माछ के स्वाद बुझाइया। एना करी छी हजमला हजमला है है तेरी के खा ली छियै। 2 दिन के बकरा खबै, पहले हजमोला के कर ली छियै। एना करी छी जाइ छी हाली हाली झोरा घरे धइ आबै। कखनी माछ भात बना कऽ धऽ लेलियै, एगो गेलै चौक दिस घूम, अखन धरि लए नहि अलै। कते जोर से भूख लागल है, कहलियै सवेरे अयतै दुनू गोरा बैस कऽ खैती। ओना हमहूँ कैला हड़बड़ाइ छी, आइ कोनो पेट पोसा है जे कोनो दिक्कत है, आइ तऽ भदवा हेबे नहि करै, आइ तऽ दुइये प्राणी छी, कखनो अते तऽ जरे बैस कऽ खा लेबै, घरवला से पहिले केना खाउ। ओना बात तकै छी, दोस्त कतौ नहि देखै छियै। दोस्त छियौ, केकर बोली है? ओ घरे नहीं छी दोस्त यौ। गे my, गे ई तऽ ओहि पेट पोसा गरचुन्नी के बोली है। हमर मसरुआ कहै छलैया जी पेट पोसा कुटमैता चलि गेलै। देखी गे गे ई कहाँ न कहाँ से टपै गेलै, जते माछ बनेने छी सब खा जतै आ तैयो ओकरा हिक नहि भरतै। बाप रे बाप, कथी ओ घरे नहीं छी दोस्त यौ। आ दोस्तीनी राम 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 राम। राम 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 राम। कहलियै दोस्त। हाँ केनी से यौ? ओना ओना घूम घूम। कहलियै दोस्तीनी। हाँ अहाँ के घर में माछ बनल है। आइयो दोस्त। हाँ अहाँ ओहि जन्म में बिलाइ रही? ना बिलाइ नहीं रही। हाँ। कुत्ता तो जरूरे रही। केहन बात बजै छी दोस्तीनी अहाँ? नहीं नहीं, एकटा बात कहू। हाँ अहाँ के घर है ओहि टोल पर। हाँ कहियो जे हम माछ मांस बनबै छियै तऽ अहाँ केना नाक लऽ कऽ सुंघैत सुंघैत हमरा दरवाजा पर चलि अबै छी? दोस्तीनी। हाँ कुत्ता के नाक जका हमर नाक ना है। तऽ साफ सार सब कुत्ता के नाक हमरा नाक जका है। बात बुझलिए? अच्छा एकटा बात कहू तो दोस्त। हाँ अपने केना बुझलिए जे हम माछे बनेने होबै? आहा दू केना जनलिए से। हाँ कहू ना। देखू दोस्ती, रात में रही हम सुतल। हाँ। बुझलिए? हाँ। एक का 2.5 किलो के भोकरा माछ कुत्ते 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 हमरा बिछाना पाले। अहाँ के बिछाउन? हाँ। हाँ। हमरा कहलकै, ए उठ। सीधे हम धाय दानी उठलिए। कहलकै, तोरा माछ भात खाय के हो कि नहीं खाय के हो? हम गेले, अरे बा, कोनो महाराजी थोड़े छी। कहला कि नहीं, हम माछ खायब हम। तऽ कहलकै जे तू काल्हि खुन में अपन दोस्त मंगला ओये चली है आ हम ओये फ्राई बनबो आ तू खई है। हाँ हाँ, जरूर खायब। खायब कैला नहीं गेदैया, हमरा घर वाला के दोस्त, हमरो दोस्त। एकदम। किछ फर्ज बने है ने। जी जी जी। दोस्त, हाँ। एकदम प्रेम से अहाँ के बैसा के खियाब। क्या क्या है? जिंदगी भर अहाँ याद राखब। आहा। कहियो नहीं बिसरब। एहन छोलनी धीपा के अहाँ के लोल दागब, सब दिन याद रहत दोस्त। दोस्ती ने हाँ हाँ हाँ। मछली के दाग देने छियै से नहीं दागने छियै? दाग देने छी दोस्त। दाग देने छियै? हाँ। कहलियै बड भूख लागल है, काल्हे से भूखले छी। लाउ ना परसू ना, लाउ ना, है तेरी के। सुनू ना दोस्त। हाँ। केना हर बार आ गेलियै? हाँ। हाँ। अखनी तऽ माछेटा बनल है। अरे वाह। भात बाकी ही बनाबऽ के। भात बाकी है बनाबऽ के? हाँ। है तेरी के, केना भागली तो? ए दोस्त, अहाँ चिंता कैला लए करै छी? तुरंत गेली बनैली, हम अइली, अहाँ बैसू। अच्छा अच्छा, ठीक है, लाल जाओ, लाल जाओ दोस्ती ने। हाँ। लिए लिए। बनाबै की? आहा, हम बैठबे की? बैस ने, खियाबू धिपा धिपा कऽ। कहलियै दोस्त। हाँ। उठू ना। आँय? अपने कहलिए भात खायब ने? हाँ हाँ हाँ। लेकिन ई हमरा कहाँ कहली जे अपने अरबा चाउर के भात खायब कि उसना चाउर के भात खायब, से बात तो अपने बजबे नहीं कैलिए। ए ए ए, देखो देखो, दोस्ती नहीं हो तैयार। दोस्त नहीं हो है तो दोस्त के पूछ पूछ के खियाबी छै आ तोरा सबके दोस्त आय दोस्ती नहीं हो यान अलुआ दोस्ती नहीं। हाँ। ये ना काट दो ना। कहू ना। अरबा उसना के काट कर दियो। हाँ। आ बीच बिचला जे कहै छी हाफ बॉयल। ए half boil. Half boil, half boil जाय दियो। ठीक छै दोस्त, बैसू अहाँ। अच्छा अच्छा, होतै हाफ होतै। बॉयल के भात खियाब की? जी जी जी। आइ खाए नहीं देबी एकरा, देखैत रहियो ना, बड़ चस्कल है खा खा के। दोस्त यौ। आँय? सुनू ना। हाँ। अपने तऽ कहलिए हाफ बॉयल के भात खायब। हाँ। मुदा ई तऽ कहबे नहीं कैलिए, कतरनी खायब कि बासमती खायब, ये कोन चाउर के भात खायब से तऽ कहू। ओ दोस्ती, माछ जब एते दाम वाला है, एते नमहर माछ है है तो ओकर मेजनो तो हो चाही ओने ने। कतरनी के काट दियो आ आ आ, आ बासमती के इंट्री कर दियो। हो। हाँ। घुमि घुमि के खाय वाला के पसंदो स्टैंडर्ड रहे छै ने। अरे बात जनती है। बैसू। दो चार गो हजमलारो लेने थी। छिछियो वाला सब दिन छिछियो आके। आ खबे हे माछ एकदम कमक रहल है। जा। हैं? दोस्त। हाँ। कली सुनू ना, अपने भात तऽ कहलिए खायब, ई तऽ कहबे नहीं कैली अपने पसौआ भात खायब कि बैठौआ भात? दोस्ती ने जी जी जी। अपने के नहीं बुझाइए कि अपने हमरा कनी बेसिए पूछी छी? आ दोस्त, अपने कैला दुख माने छी? एना काल जाओ। अपने के स्वागत कर रहल छी ना हम। दोस्ती ने, एना काल जाओ। हाँ, कहू। तसला में भात बनाइल जाओ। तसला में? तसला में, ओहो पसा के। पसा के। हाँ, पसौआ भात, पसौआ भात। हाँ। आ माछ एक खाइते लागत। है, है, की है, कहू? हेतै दोस्त। भात के पसा दियौ। अपने पसौआ खबे ना? हाँ हाँ हाँ, आ कनी कनी फरहरे रह देबै। आ, कनी ठीक ठीक फरहरे ठीक, रह ठीक। देबै। पसौआ भात खबे अपने हे ना? भगवान, भूखो लागल हबे, ई मारे पूछबे करी छी। यौ दोस्त। आँय? उठू ना। अरे बा। अपने तऽ पैसे जाइ छी। है। देखियौ, अपने पसौआ भात कहली खायब ने? हाँ। हम सोचलियै जे हमर दोस्त जरना पके आँच के पसौआ भात खतै कि गैस पके। हे दोस्ती ने, अहाँ खियाबी छी कम बेसी पूछबे कर छी अहाँ। मारे हमरा भूख लागल है आ की झूठे के यहाँ रहे छी अथी करे है। कैंसिल करू भात अहाँ कैंसिल कर देलू, भात कैंसिल। नहीं खाबे दोस्ता। आहा, केहन बात कर छी दोस्ती, केना नहीं खबै? आरे बा, नहीं जे खबै तो हमर दोस्त के मन में दुख। हाँ। अहाँ के मन में दुख। हाँ हाँ, हमरो मन सब बात तो सब बात। और मछली जे हमरा सपना में निमंत्रण देने रहे रात में, ओकरा तो मन में महा दुख, केना नहीं खबै? नहीं तो अपने कहलिए भात नहीं खबे ने। भात नहीं खबी ना। हाँ। आ दोस्ती नहीं एना कल जाओ। हाँ, कहू। आ, आ, रोटी के एंट्री कर दियो। ए रोटी रोटी। ए रोटी, हाँ, रोटी। रोटी पकाल जाओ। हाँ। आ जल्दी से लाल जाओ, ए पूछताछ नहीं करू, बड्ड भूख लागल हवा। ठीक है दोस्त, तुरंत रोटी बना लेबी। रोटी बनबे में कोन देरी लगी है? दौड़ के हम भनसा घर में गेली। आहा। आ प्रेम से अहाँ लागी रोटी बना के परोस देली। लेने आओ, लेने आओ, मारे भूख लागल हवा। बैसू ना, आबै छी लऽ कऽ। बेकारे हाली हाली होते हजमला खा लेली, मारे पूछबे करी दोस्ती। दोस्ती यौ। आय। अब देखियो, अपने कहलिए हम रोटी खाएब, कहलिए ना? आ ई कहाँ कहली? कथी के रोटी खबी अपने? चाउर के, गहूम के, मकई के, मरुआ के, कथी के रोटी खबै दोस्त? बाजू ना। कंट्रोल, खाई के हवा पिताई तो हमरा अपने घटा दोस्ती नी। हाँ हाँ हाँ। कथी कहलिए? चाउर, गहूम, मकई, मरुआ सब है। अपने के घर में? हाँ। है सब जे हवा। हाँ। सबके कैंसिल करू आ सीधे जाय दियो गहूम वाला। ए गहूम के रोटी? गहूम कम गहूम। हाँ। आ दोस्ती नी, हाँ। फुलकी पकाल देते, फुलकी छोटका छोटका जो है, एकदम फुलल फुलल पुआ जी का। हाँ। हाँ हाँ हाँ, रोटी और माछ के झोर, देखियो ने कते बढ़िया लगे छै खाय अहाँ में। सब दिन खैने छी ना हमरा हाँ, घरे? बराबर खाइ छलियै हम। तऽ आइयो खियाब की दोस्त के कोनो रोटी? हे दोस्ती ने, हाँ। गोर लगे छी अपने के हम, कनिका जल्दी लाइल जाए, मारे भूख अपने लागल हवा। बैसू ना, कैला वाह। के खियाबै, तुरंत बना के खियाबै। वाह। गहूम के फुलकी वाला रोटी रे। वाह। छिछियनी वाला दोस्त यौ। हे, आब कथी भऽ गेल? अपने गहूम के रोटी कहलिए ना? हाँ। ई तऽ हम पुछबे नहीं कैलिए अहाँ से, मिल में पिसल गहूम के रोटी खायब कि पैकेट वाला? केहन बात कहै छी दोस्ती निया? अहाँ के गाँव में मिल चलते हब अभी तक? हाँ। है मिल तो कहिया कतऽ बंद भऽ गेलै। देखू दोस्ती नी, हम तो घूम घूम के खाइ छी। हाँ। चारू कटारी हमरा पैकेटे वाला खियबिय, ते लगी हमरा पैकेट वाला खाय के आदत हब। पैकेट वाला बनाल जाओ ना। ए पैकेट वाला के खबर। हाँ। हाँ हाँ हाँ, बैसू। खाली यहाँ पूछबे करै छी, खियबै छी नहीं है। खियाब की? केहन बात करै छी दोस्त? खियाउ ने चलू। पैकेट वाला के खते। बैठे छी। भगवान, उठते बैठते बुझाइए डाँट पिठी दुखा यौ दोस्त। हैं? आब आब की भेलै हो बाब? पैकेट वाला के रोटी कहलिए ने? हाँ। आ ई कहाँ कहलिए तावा में के खायब कि लोहिया में के रोटी? अरे दोस्ती जी। हाँ। लोहिया को कैंसिल करो, अच्छा को कैंसिल करो। अरे आय पा आय पा पका के दू रोटी हमरा, आय पा हम रोटी खाए। आइयो दोस्त। कथी दोस्त? खपरी। कथी दोस्त? खपरी ला के चलै छी अपने आँय? आय दोस्ती जी, क्या भी नहीं आबे छे, हमारे पूछबे करी छी। आ दोस्त। ओ बाबू। खियाब। ओ बाबू। दोस्त, खियाब, केहन बात करै छी? बैसू। हलवा खियाब। आ बैसू बैसू। कैंसिल करू, रोटी कैंसिल करू दोस्ती ने। नहीं खबै दोस्त? आय ओ बाबू, कहै छी बोलू, चाह पी ली छी ने हाँ। तऽ भूख कनी मरी छै। हमरा एतेक भूख लागल है कि खाब नहीं खाब, हमर मन हुलबुला गेल है। हाँ, हमरा कनी चाय पिया दू। ए, चाय पीबै? हाँ, दोस्त? हाँ, हाँ। आ बैसू बैसू। बाहर पहले हम चाय पियाब की? पिया दू। कैला नहीं पियाब? हौवा। अरे चाह कोनो नहीं नेमान के नहीं पियलकै या। पिया दू। दोस्त। माथा दुखाइए हो बाबू। यौ दोस्त। आँय, अपने तऽ एतने में परेशान भऽ गेली। हो बाबू। चाह कहलिए पीबै ने? हाँ। ई कहू, अपने गाय दूध के चाह पीबी कि भैंस दूध के चाह? दोस्ती ने, हाँ। भैंसियों के कैंसिल कर दिया आ गायों के कैंसिल कर दिया। आ यहाँ के दूरा पर जे मोगिनिया कुत्ता चक्कर दूध दुई गला ओकर चाह हमरा पिया। दोस्त, केहन बात बजै छी अपने? कुत्ता के दूध के कोनो चाह बनलै? है, एहि बारे अहाँ पूछबे करै छी, गाय के दूध के पियब कि भैंसी के दूध के पियब? मंगनी में खाय पी छी ने, कोनो दूध के लाउ। अच्छा ठीक, दोस्त दोस्त दोस्त, अपने अस्थिर हो, अस्थिर हो। हम अपने मन से अहाँ ला चाय बना के लबै छी। बैसू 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 बैसू। आइ हमरा भेल भेंट हो बहु। बड मंगनी में केकर खैले। मुंह देखलिए भोरे भोरे। बड मंगनी में खैले है, आइ तऽ निकालऽ पड़तै ने चाह। नहीं बैठबे, बैठब तऽ फेर उठा देत। आधे पर बैठ रहे छी। दोस्त। आँय? चाय कहलिए ने? नहीं, दारू कहलिए। नहीं, चाय कहलिए अपने। तऽ ई कहू, चिन्नी वाला चाय पीबी कि बगैर चिन्नी वाला है चाय? है दोस्ती, है दोस्ती, खाबा पियाबे के तऽ खिया पियाउ, आ न तऽ ओना जथा भाभी हमरा बेइज्जती नहीं करू। है, अहाँके चिनिया बेमारी वाला आदमी बुझाइ छी? अहाँके चिनिया बेमारी वाला आदमी हम बुझाइ छी? है, घुम घुम के खाय वाला आदमी कहीं चिन्नी भेलिए? दोस्त, देखियो, अहाँ तुरंत खिसिया जाइ छी। अरे, अभी के जमाना में बहुते के चिनिया बेमारी रहै है। रह दियौ, जकरा रहै छै तकरा। हमरा नहीं होय वाला है चिनिया बेमारी, फिनिया बेमारी। कौन चाह पीबी दोस्त, चिन्नी वाला की बगैर चिन्नी वाला? अलुआ वाला, अलुआ वाला चाह पीबे। सुथनी वाला गारि के ओहि में धऽ कऽ आदू। ए दोस्तनी। अहाँके चाह में बड़ झंझट है। अहाँके चाह कैंसिल कर दै छियै हम। अहाँके चाह नहि पीबे हम। ए, भेल भेल, चाह नहि पीबे हो। बाबे, गोर लगै छी। बजैत बजैत हमार गरा सूखि गेल बा। हमरा पानि पिया दू। पानी? पानि पिया दू। बैस, हमरा बैस। हम पानि पी लेब। चलि जायब। पानी लऽ कऽ अबै छी हम। बाबा, हमरा पानि पिया दू। दोस्त छी। आँय? दोस्त। आँय? पानी कहलिए ने? पानी कोन पीबै, चप्पा कल के कि भबकौआ कल के? न चप्पा कल के पियब, न भबकौआ कल के पियब। तऽ? पानि पोखरी के पियब। माल जाल छी ने, ए पोखरी जे माल जाल के नहाबै छै, लात लगा रगड़ रगड़ के, वही के पानि लाउ आ वो पानि पीबे। बाप जिंदगी में, बाप जिंदगी में पानि नहीं पीने छी हम, आ पानिओ पी के जेबै। आ बैसू दोस्त, लबै छी, लबै छी, लबै छी। बैसू बैसू बैसू। कपार लबै छी। बड पानी पी ले है, चाय पी ले है, आइए ने सुध समझ निकालबै। दोस्त छी। आँय? पानी पीबै? केन्नी बजै छी? या छी। आँय? अहीं ला छी दोस्त हम। दोस्ती ने। हाँ, कहू। 2 दिन से भूखल छी, बजैत बजैत गैस अबैया। नहीं तऽ हम अहाँके पानि पियाबै छी ने, खाली पियाब। हमरा ई कहि दू जे अपने लोटा में पानि पियब कि गिलास में, कहि दिया ना दोस्त। दोस्ती ने। न लोटा में पियब, न गिलास में पियब। अहाँके टॉयलेट में जाबे ने डोल, डोल, वो डोल लाओ, वो डोल में पानि पीबै। माल जाल छी ने, माल जाल छी ने, गधा छी ने हम? है, आदमी थोड़े छियै? दोस्त, खिसिया गेली अहाँ। कथी खिसिया गेली? कथी में पानी पीबै? है, कहलिए तऽ डोल में पीबै। लागू ने डोल, डोल में पानि पीबै। दोस्त, केहन बात बजै छी अपने? ए दोस्ती नहीं, बेसी आपने बोलू। अहाँके पानियो कैंसिल। एगो बात जान लो दोस्ती ने। कथी? अहाँके एगो दोस्त के एहन इंसल्ट नहीं करे चाहिए, मालूम है? मंगला हमर बचपन के दोस्त है। की बुझलिए, धिया पुता से जोड़े रहे चलिए। यहाँ हमरा मारे मजाक उड़ाबै छी। नहीं दोस्त, हम अहाँके स्वागत ला परेशान छी। रह दियो, रह दियो भे। अहाँ अपन स्वागत अहाँ अपने धरू। आए दिन के बाद दोस्ती ने अहाँ के दूरा पर थूक फेंक नहीं आए, जान लो लो। यौ दोस्त, थूक नहीं फेंकबै? नहीं। कथी खा के नहीं फेंकबै, पान खा के कि पान पराग खा के? ए दोस्ती ने, आए दिन के बाद अहाँ के दूरा पर जे आयत ना, तकरा जुत्ता लगा मारब। दोस्ती खत्म। जुत्ता लगा? खत्म। दोस्त, सुनू ना, सुनू ना। देखियो जूता तो अपने कहलिए, हाँ। आ ई कहाँ कहली कि प्लास्टिक के जूता कि चमड़ा के जूता? आँय? आगे चल के मनवे चल के मारब जाइ छी हम। दोस्त, हाँ। माछ भात नहीं खाए? अल्हुआ भात नहीं खाए। बाप जिंदगी में हम माछ भात नहीं कहियो खेने छी। आब ओहने काम कर छी आगे दूरा पात खाए। दोस्त। कथी दोस्त? 5 गो लहसुन पड़ल है। रह दियो, रह दियो। खाउ दोस्त। तो जाब दोस्त। हम कथी छी दोस्त, ठीक बात नहीं हो दोस्त। दोस्त, माछ भात खा लो। हमरा जाय दो। ए दोस्त छी। ए दोस्त। अरे अब गजब गजब कर लिया। करू ने, बाप रे बाप, की कहू, आ दोस्ते है, संगिए है, साथी है। हाँ। 2 दिन 4 दिन अभी तक खियाबा पियाबा में बड निक लगी। एकदम। ई तो एहन भादवा बनि गेल छल, कहियो किछो बनाओ तऽ चलि आयत रे। कहियो लोक एतनो बनेने रहै छै ने, कैला मुंह में पर देत, बज्जर खसा दै छल ई बजर खसुआ। ओहि ला आइ हम एकरा हरहर्री बज्जर खसा देलियै, देखलियै? बहुत नीक कैली रहू। जे अहाँ नहि कैली से हम कैली। चलू दुनू एकदम प्राणी। गजब, आब दुनू गोरा मन से खाए। अखनो आ बिहान बसियो में चलू। रोटी जरा खाए। आब वो हमरा थपड़ी बजबा ला कह।